अरे भूखल भूखल अभी यऊ है मीता, अभी यऊ है मीता, आहा, आ खइयाऊ छोला हमर। आइ के छोला जे जबरदस्त बनल है, परसू खुमा लोग सब हमरा गरियाबे एते नून कैले देलही। या कनी खा के देख ले, एक बाप के बेटा छता। करी बोली पटी दै छी, ढीप देबा पर हे गही की सबला तब न बिकाई है। हाँ, एक बाप के बेटा छता, हमर मुरही छोला खा के देख ले। भैया तहन एक प्लेट तो कथी ई मुरही छोला खेबै? खेबही? हम सदा पर तू देखबा ला कहै छी, सारा धुआ कह के तो हमरा लेवल पर कैला बैठल छै। हम बिजनेस मैन आ तो छै कथी गराह नीचा में या। हाँ ढौआ ला। ओ दहन कोनो ढौआ लके भाग जेबा? ये ढौआ लके भगबे कोला जीव पकड़ के घींच लेबू हम। ढौआ ला। एक नंबर के मूंग मेहरा चाहे ओ गांव घर में दुकान खोलबा त तू उधारी न देबा। रे सर सर छे रे। ई कोन एक रे सर रुक न, तोरा कथे चिरम चिर्रा करे हो। सुन ना। सर छे रे। रे सर सर छे रे। जीजाजी बता पर ना देखी ना हमार वर्री पकड़ैया। अरे पार वर्री पकड़ै छियै? नहीं दाइ ए वर्री नहीं पकड़ै छियै। दाइ ना पिटना पिटना सा। ए वाह दाइ की कर छलियै? भेला अब जाइ छी। मन ठंडा भेला? बोला हम नहीं खेबै। तार भाई गेलै। याबा तोरे चक्कर में तो हम बिजनेस में सेक्सी फूल छी, नहीं तो हमरा बिजनेस में तो चौपट एहने एहने कुत्ता सब आबि कऽ कऽ दैया। हमरा छला लाइन मारी तऽ सार के लाइन केना ने काटि देलहा? ये हम तो एहि दुआरे तोरा छे रखने, देख पोसि पालि कऽ तोरा हम बड़का हाथी बनेबो, बड़का हाथी। हाँ। जहिया बड़ीटा के तो भऽ जेबा, मोटा सोटा जेबा, हाँ। तकरा बाद हम रोड पर चलबै सीना तानि कऽ, जे कोई कुछो कहत कहबै सार पटक पट दावर पटक दिह। तभी कथी सीना कथी नहीं हम मजबूत। अखन धिया पुता छा न, छोटटा के छा न, हाँ। ताहि दुआरे आइ जाय तू छा तह तोहर जीजा जिंदा हो। तो नाश्ता करबा? देबो तऽ करबै की। हाँ तऽ खा न नाश्ता दे ना। नाश्ता। हाँ। या दऽ दै छी। आरो सार जीजा दुकान पर ते मस्त माल कतऽ से एले? हाँ ला मिर्चा लेबा? दह ना। ला। दह ना। हाँ। उ क्या छ? सार है हमर। ग्राहक से पहिले ओकरे दै छ। न एकरे चलते बिजनेस चले ताहि दुआरे यहाँ सबके दै छी कि कैला दू ने प्लेट दे, दू प्लेट। दू प्लेट देबै की? कमे कमे मुरही। हाँ तऽ कमे कमे देबे करबै। अहाँके नाम कथी या? हमरा नाम से कोन मतलब है? अहाँके बहुत पुछी कथी नाम या? नीक से कहियौ ने, नीक से कहियौ ने, हमरा गाँव के आदमी सब बड़ अंटना है। हाँ। कथी भेल नाम कहू ना? अहाँके नाम से कोन मतलब है? लो 30 रुपया लो। आई हो। हाँ? दुकान खोलले छो बैसे वाला का है? गई दैया ग बियाह दान में केहन केहन बड़का बड़का पार्टी में लोग खड़े खड़े खाई है। आई अब तो स्टैंडर्ड जमाना है रे, तो हम सब खड़े खड़े खा। हाँ गे लगै छौ बदन रसगुलिया गे करिकिया गे। की भेल? रसगुल्ला करी ये नाश्ता आनि दू न, बड़ी जोर से भूख लागल हमरा। भूख लागल हवा? हाँ। तऽ अहाँ टेंशन नहीं लिया, अनसा के पठेलिए, कहलिए जे नाश्ता खाइयो लिए, नाश्ता लइयो के है। ये पठा देलिए? हाँ। अहाँ के की बुझाइया? हमरा ध्यान नहीं रही सब। हम तो कुछ भी साफे ध्यान छोड़ देने छी अहाँ। तो हमरा से। रो भाई रे ब्लैक ब्यूटी हमर कोने शरीर ऐसे कम है। आई आइए एकटा बात कहू? हाँ। ये आब देखियौ ने, ई अनुसो जवान भऽ गेलै, ओकर बियाह शादी करा देती तऽ ठीक रहती ना? दिमाग में जी भूसा भरल हो निकाल के फेंक दही। अभी तो सब बियाह शादी करे वाला ना है, 3-4 साल रुकते बुझले। आ बाप तोरा रे। बेसी सोचे के जरूरत ना हो, हम सोच रही छी अपना बहन के लागी। बुढ़ाठ भऽ जेबी तब बियाह करब। तोरा जगह धिया पुता के ना बियाह करब तोर मर मतारी बाप। देख त गोलगप्पा बहन के केना बियाह भऽ गेल ढिमकी के। दोसर से हम मतलब नहीं, हमरा बहन के के की केना के रखे हमरा बहन के मालूम बुझले। त लोक आरो आबि के दुसतै ने त पता चलत। कहै छी चुपचाप रहबै। केहन लागल हमर आइ के नाश्ता? ठीक लागल ना। आइ बड़ चिकन आदि लहसुन सब चीज देने छियै। आइ के गमा गम करे आइ धकर भी लज नहि होय, नीचा धरबै तऽ बजर गिर पड़तौ। नीचा धर, नीचा धर पहले। ठिठियाइ छै, मारबौ दाँत पाकने दाँत तोड़ि देबौ। हाँ दुकान वाला तू छै, तू धरबा हनी नीचा चल जा। जबर ठल काठी है छौरी सब। जाइ छियै। देखला हाँ केहन ऐठल काठी सब है? बढ़िया है तऽ। ऐठल काठी तोरा बढ़िया लगै हाँ कहले कथी ओकर नाम कथी छै हो? कैला नाम पुछलियै कहा ना नाम? ओहि टोला पर घर है। हाँ एगो के नाम अंशा, हाँ। एगो के नाम ब्यूटी। हाँ तो ब्यूटी के छोड़ दो, हम अंशे के नाम पूछला चाहिए। हाँ छोरी सब बरसत बरती है, ओकरा ने कुछो कहिया है। जीजाजी अबै छियै हम। हैं? आबै छी। खा ला ना तो जइया। आबै छी तब खेबै। आउ आबै छी तब खेबै। जा। हमर सार चलि गेलै, अखनी कोइ ने गुंडा आवारा आबि जाय, अखनी हमरा कुछो कहतै तऽ हम नहि बचबै। हल्ला करबै जोर से, अपने बफाले बफाले दौड़। न दो दिल के बतिया सहेली भाई पिफी। आय हो तू आठी बा। अरे सार कहिया नहीं एलो? रे सार कह के कहियो कहाँ आबै छी घुमै फिरे ला ओहन महा। हो की कहियो, हाँ। काम एते बिजी भए छै ने, फुर्सते नहीं होइए। ए। कते दिन भ गेल लड्डू भैया के घर दिशा गेला? हमरा एला तऽ 5-6 दिन भ गेलै। 5-6 दिन? हाँ की कहियो हो। हाँ। तोरे गांव के एगो बड़ा टंच माल के पटबै छियै। हमरा गांव के लड़की है? हाँ। बियाह करबो? करते तऽ कह लेबै की, मज बड़ी टंच माल है। ए देखाबा ना हमरा, केहन देखाबा। देखा दिया। हाँ देखने छै घर घर रुका तऽ करै छियै। या या अच्छा हाँ ये लड़की है? हाँ। अच्छा ला मोबाइल पकड़। केहन है? बड़ सुंदर। सुंदर है ने? यहाँ बना तो जोरे जोड़ी चलते हाँ, केना? चलो घुमो जाइ छी। कता गई ये ना कहू घुमै ला जाए। चलो ना, चलो गई ना। गई ओ अभी ते रास्ता के नहीं, चलो ना। सार बनता बा तू हमरा बहिन के पटेबे रे, हमरा बहिन के तू सार खून ए के तोर बहिन हमर बहिन त हमर बहिन सार माल है। चल तो बाबा गदिया मन छल एकदम से छुछुआयल भऽ जाय। कॉफी लेलियै अपन कॉफी खाइ छी, जल्दी जल्दी खाइ जाय जाओ, हमरा दल से पैसा दू साँझ पड़ल जाय। गदिया गदिया गई सार कखनी गेलै कखनी औतै, एहि बीच ने कोनो गुंडा आवारा नहि इज्जत पहा दऽ दिए, डर होइए हमरा। चुपचाप रह। पूछ दो कथी केलको ई? पूछ कसे? रुका कथी केलियै सार? कहाँ कथी केलियै जीजाजी? कहाँ कुछ केलकै ये? हमरा हमरा लग में चुइ सब बद ने झूठ बात बजै है। जब तभी जे एगो छोरी नहि आयल छल। हाँ तो फिर छोड़ी दिया, कहलिए ई बड़ा टंच माल है का देखने छ। सर टंच माल है, हमरा बहिन के पटेबे, हमर बहिन टंच मारी। कथी कथी तो बीच में से हट जा, नहीं तो मर्डर हो जाए। देख ले हमरा देह में ने सटैया, हम एगो बात कहै छियौ, गलती भेलै हमर सार है, आइ माफ कऽ दे, दोसर दिन से माल नहि कहतै। माल कहबै तऽ मारबो मुँह पर। नहीं हमरा बहिन से तकबो के ना आँख निकाल लेबो। है तो बदमाश छा, माल कहै है लोग जवान जहान लड़की के। माल नहि कहिए तऽ कथी कहिए? देख माल खराब बात भेलै, डार्लिंग कह, ओइसे डार्लिंग? प्यार जगती। हाँ कथी कहै है हो बाबा डार्लिंग है कथी डार्लिंग डार्लिंग कहि भेला? हमर बहिन तो के होतो पूरा बहिन तब तऽ हमर तऽ डार्लिंग हेतै ने। खून को देबो, मर्डर कर देबो हम। कथी भेलै? कथी भेलै? भौजी भैया के आई सार बंठावा के समझा लो। कथी भेलै? कथी केलै रे? नहि कुछ ई माल कहि देलकै या जमाई गो ककरा? या कर ई एकरा माल घल गए? ए हमरा यहाँ बहिन के। हाँ माल कहि देलकै। रे इहे संस्कार मत आइ बाप देने हौ, माय बाबू इहे संस्कार देने हौ। दोसर के बहिन के माल कहते गलत बात है, अहाँ समझलिए नहीं? हम समझलिए, हम कहले माल नहीं कहे डार्लिंग कहते बाबू हमरा माल। वो केना बजी देखियो। कुत्ता कहे डार्लिंग कहते, मंग मेहरा बहिन कहते, बहिन बहिन कहि तऽ तोहर बहिन हेतै ने, हमर तऽ साइर हेतै। देखियो कहियो हमरा बहिन से दूर रहला नहीं तो काट के गाड़ि देबे हम, आ तोर दुकान फेंक फाक देबो। नहीं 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 हे रोजी रोटी हम गोर लागै छै बौआ, ई सब नादान है, ई सारा पागल है। जा दिन से नहीं ओ लडो भैया हाँ। अपन औकात में रहिया होते बहिन बोला, बौआ हमरा तऽ चिन्है छी, हम ओहन छियै। अहाँ के मुंह ठोर बुझ के एकरा सब छोड़ दै छियै अभी तक। बहिन जाइ छी। के बहिन, के बहिन? अखने कहल के बहिन कहला सब। ओकर बहिन के बहिन ए, कहला ओकर कन। बहिन के। जाओ बौआ नहीं खिसियाओ। ओकर बहिन के बहिन कह कहिया। आ एगो जे आयल छलै ब्यूटी। तोरा बड़ा ब्यूटी पर ड्यूटी दै छी रे टाटी वाला रे। नहीं, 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 नहीं। तोरा दुकान खोले ला देलियो कैला? आय कि रोजी पूजी करबे, कोनो काम में तो सके नहीं छे, कोई काम में रखे नहीं हो। न ई है कहलकै या हम मोहन ब्यूटी पर हम जा छी, हम कोनो बात तोरा करल। कारण से उ बिगड़ै हो, नहीं तो ओकर एते हिम्मत। ओना नहीं कर। ओइ के बात एना नहीं करिए, कह देलियो नहीं छोड़ तो दे, एना घर नहीं मारिए। भगा देबो। कते बिक्री भेलै? केना भेलै? 300 के बिकेलिए। बड़ी से 300 के बिकेलै। हाँ त आदमी सब अबै है त काल्हि खुमा नहीं बिगड़ गेल रहे चना, तकर लागे गारि पर है। आइ फेर निमन से बनेलिया त सब खाइ है सब। तोरा के कोन छलै एते भर के मसाला दिएला? कम में मसाला दे है तो सब गोरा खाए है, आइ काल्हि कम मसाला के सामान सब खाए आदमी सब। हाँ। 300 भेलो? हाँ। हमरा नहीं है त अथी चना उना लिए पड़तै ना। हाँ चना आ कथी कहियो अथी ल लिहे, आदि लहसुन सब ल लिहे। आदि नहीं लेबो, काका जे खाए है भगिंदर काका, ओकरा बाबा सिर कहै छलै आदि धरबै त हम नहीं खेबो, त लहसुन धऽ देबै आ उ पत्ता वाला प्याज धऽ देबै। होतै। तो जाइ छी हमे, जहाँ सब एना नहीं करब। होतै। दुकान राखब त बढ़िया से राखब। होतै, हम समझ जाइ छी हम बाजार। जा। देखि मुरहियो खा त मुरहियो आनि लेब। ए, एते ढौआ नुका लेलियै यऽ। कैला? तोहर दीदी ल लितै त पूरे मार्केट कऽ लितै, ते नुका कऽ राखब तब ने अपना दुनू गोरा घूमब फिरब मेला में। होतै। बढ़िया केलऽ। ए, चाय कीन देलियै, पीबऽ ने। ई कथी के डिब्बा किनलह त? ये हाँ? कॉफी के। ए। ओकरा पी लिअ, बड़ चिकन लगलै, एकरा कॉफियो